जाइ छियै साहब भैयाके कहबै साफ सब पूरा खेतमे का माछ मारि लेलकै आओर धानोके धानि देलकै। जाइ छियै कहबै, चलि भैया। हो हो भैया, हो भैया, आ तऽ तू भैंस चनबै छह, ओ तऽ छोड़ा सब पूरा माछ मारि लेलकै पोखरि आहा! खेतमे का। खेत में से माछ मारि लेलकै? हाँ, पूरा धानो धानि देलकै। ओ भाई, अपना खेत में से रहो। हाँ, चलो जल्दी। चल त बेटी, चल, सबके देखा, चल। चलो। यार। चलो जल्दी जल्दी। हाँ, रुक रुक, थाक गेलियै। हाँ, थाक गेलियै यार। अपना खेत में से केना माछ मारै छै रो? तेल खाइ लगा गेलियै। देने छह जाल। करेजा धक धक करिए भाई, केना तू बात बजली ना। जल्दी चलो। चल, ना। चल, देखे छै, चल चल। जल्दी चलो, दौड़ जल्दी, एना पूरा चलो, माछ चल। मारि लेतै, दौड़ कऽ चलो। रे भौसरी वाला, ताई हमर छोटका भाय कहै छलै कि सार पूरा खेत में के माछ जल्दी मारि पूरा लेलकै। तेल लगाना छह। देख त भौसरी वाला आर के सार सब दिमाग नहीं चुकन को। नहीं। अरे तोरा बाप के खेत छियो रे, देखा दियो अखन दे। ऐसा तोरा बाप को। रे सार, माछ नहि मारबै। तोरा बाप के खेत छियै, ई खेत तोहर छियै, ई खेत हमर छियै, माछ नहि मारबै। सार देखा दियो, तोरा खेत झगड़ा करके मर छौ, देखा दियो। देखा दियो साफ। हट तोरा सार कम। मारो तो। या सार, ई हम फरिया लेब दुनू भाई, या सार तू। चल तो भैया, ओ, चल त। चढ़ दो। भैया सार फरिया लेबो, या त कहते हम तोरा देख लै छी, या फरिया त। दुनू टा। एकरा होइ छै कि एहि दुनू टा सार के फरिया लेबै आब। सारा ते दम भऽ गेल तोरा? हँ, अते दम भए गेलै कथी। सार तोरा की होइ छै रे सार? भैया, झगड़ा कथी करै छ? छोड़ दे ना। और तो सार। चल, मेरे खेत में मछली मार ले तोरा। जा, तू मछली मार के रखन, घिसिया घिसिया के मारबै है रोड पर। छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे। छोड़ के ना दिया ई सार का, हमरा खेत में पूरा माछ मार लेलकै। तू यहाँ नहीं आता, देखी तो पूरा खेत हमर, पूरा धान सब धान देखी। हां, से तो धानिए देलको। आँय? खेत ई छै हमर खेत। माछ तोहर मारबी खेत ना? ई तोहर खेत छौ, उ हमर खेत छै, तऽ है को देबै तऽ मरबे ना तो चार में तऽ। ओ खेत का धानिए दै से तो धान में ना माछ जाइ छै, तऽ धान में ना जाल कथि लगाना छी? माछ हमरा खेत पर जाइ छै तऽ हम जाल लगा के मारै छी माछ। आँय, कतऽ एहिमे से तू कनि हमरा मार देबही? ना, हाँ, ओ तऽ नहि देबला बात छियौ। तू जब माछे नहीं देवला छी तऽ हम मार देबो माछ, चा मार ए बे सार, हमरा पटक दे। फेक मारली रे। सार, तू हमरा पटक दे। जाइ छै हम कक्का कहबै, माछ मारै ला सार सब कपार कान फोड़ि लेलकै, जाइ छै कहबै। मर बस जाइ छै। सार का छोड़बे नहीं। कक्का हौ, कक्का कन्हर छ? अया ना छियै। ओतऽ लड़ाइ होइ छौ आ एतऽ तू बैठल छ। चल चल, कपार कान फोड़ि लेतै। अच्छा, चल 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 चल। कक्का, माछ मारैत खाली झगड़ो भऽ गेल, कपार कान फोड़, हम भागै छियौ। ओहो, झगड़ा ले करो रे बेटी चोत, माछ मारे के चक्कर में कपार कान फोड़ लेलही। बौआ, झगड़ा छोड़ दी। चल चल, कान के पर भइल गुस्सा। काका, अहीं के बात कहू, अहाँ के माधर चोत बेटा, अहाँ के माधर चोत बेटा हमरा खेत में देखियो तो पूरा खेत के हाल हाल देखियो। बिगाड़ि देलकै। देखियो देखियो। जे उचित बात रहतै से हम कहबै ना। आइ कहू तऽ रोड के साइड में ओतऽ हमर खेत ले, ओतऽ की कहै छै, बाढ़ि एलै तऽ पानि बहै छै। अहाँके दुनू बेटा, बेटा, दुनू बेटा तऽ हमर खेत के स्थिति बिगाड़ि देलक। पानि जाइ छै तऽ माछ नहि मारबै? मारबै हमरा खेत। माछ नहि मारबै? अहाँके खेत यऽ तऽ ओहिमे अहाँ लगबू ने, हमरा खेत में खेल मार। पानि जाइ छै तऽ माछ मारबै? हमरा खेत में माछ जाइ तू छै। चुप ना, चुप ना। बेटा, चल बैठ के बजैया, चल बैठ के बजैया। छोड़ दियो, बौआ छलै, बच्चा छलै, कनी गलती हैं भए गेलै। कथी बच्चा छलै? ई छोड़ा मनुष्य नहि छै। देखियौ तऽ अहाँके छोट जेठका बेटा, अरे अहाँके छोटका बेटा पूरा अभागल निकलि गेल यऽ। कोनो शिक्षा नहि देने छै एकरा। देखियौ तऽ एकरा कथी कोनो शिक्षा नहि देने छै, लेकिन एहि छोड़ा के देखियौ तऽ झगड़ो कऽ लेलक, कनी हिम्मत लऽ कऽ झगड़ा कऽ लेलक। अच्छा, देखियौ तऽ अहाँके, देखियौ तऽ खेतमे पूरा माछ धान सब धान। आँय, हम इएह बात कहने छलियै कि भैयारी आ नहि यौ, हम इएह बात कहने छलियै कि की के नहि कहने छलियै, बौआ आधा माछ अहाँ लिअ, आधा माछ हमरा दिअ, लेकिन एहि बात पर अहाँके बेटा झगड़ा कऽ लेलक। ई कोनो बात भेलै? छोटका बेटा बड उड़ैया। जे उचित रहतै सएह ने उ कहबै अहाँके, लेकिन छोटका बेटा करके बाप बहुते उड़ैया, कहू तऽ। आँय? पानि जाइ छै तऽ हमर खेत में माछ जाइ छै तऽ नहि लगेबै? आँय? अरे हम नहि बुझलियै। नहि लड़- हँ। नहि लड़- आब नहि लड़े के छै, अना चल। अहाँ तऽ ई बात सुपर कहलियै। चलू, हमरा एहिठाम 2 किलो मछली भात बनल छै, ओ खा कऽ अहाँ सब चलि जाउ, चलू। चलू ने तऽ हमहूँ ने देर तबे चलू। चलू। चलू से भैयारी माछ भात खाइ छी जब। आनबै। चलू, आइ तऽ माछ खेबै। खेबे करतै। खेबै खेबै। हँ, चलू चलू। जल्दी चलू, जल्दी। खत्म खत्म खत्म। तऽ दोस्त दर्शक लोकनि, अपने सब देखलियै हन कि खेतमे जे छलै मछलीके लेल बहुते लड़ाइ भऽ गेलै। तऽ हम अहाँ सबसँ इही विनती करब कि अहाँके खेतमे यानी एहि साइड यऽ, अहाँ एहि साइड यऽ, तऽ दुनू आदमी मिल कऽ माछ मारू आओर दुनू आदमी खाउ। आओर देखलियै कि 20 टकाके माछके लेल आओर दुनू एहि खेतके, एहि खेतके साइड, एहि खेतके साइड दुनू आदमीके लेल लड़ाइ भऽ गेलै, बहुत बड़का लड़ाइ भऽ गेलै। तऽ अपने सब एहन लड़ाइ नहि करब, किएकि माछके लेल कोनो लड़ाइ नहि छै, किएकि 20 टकाके अहाँ सब खरीदके कीन खा सकै छियै, 100 रुपैआके खरीदके खा सकै छियै, मिलैत हेतै बाजारमे। आओर अपने सब बताउ कॉमेडियनके माध्यमसँ, कमेंटके माध्यमसँ कि ई कॉमेडी केहन लगलै, हमरा कमेंट बॉक्समे जरूर अहाँ सब बताब। तऽ मिलै छै अगिला वीडियोमे लबका अन्दाजमे लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।